नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आई हम बहुत ही टेस्टी और चटपटा अचार के रेसिपी शेयर करा जा रहल छी। अचार मिथिला घरक खास पहचान होइत छै। जखन रोटी भात और परोठा खाइ छी तखन ई एक चम्मच अचार स्वाद के दुगुना क दै छै। ई अचार बनेनाइयो बहुत आसान होइ छै आ एहिके बना कऽ साल भर के लेल अहाँ स्टोर कऽ कऽ राखि सकै छी, ई खराब नहि होइ छै। चलू तऽ आब बेसी देरी नहि करैत रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई मिरचाइके अचार बनाबऽके लेल एहिठाम हम लऽ लेने छी 300 ग्रामके लगभग अकबरी खुरसानी। ई अकबरी खुरसानी हेल्थ के दृष्टिकोणसँ भी बहुत नीक होइ छै। ई बहुत बीमारी सबसँ बचबै छै आ ई कनि एक्सेस करू होइ छै। रिसर्च के अनुसार ई कैंसर जकाँ घातक बीमारी सब में भी बहुत लाभदायक होइ छै, बहुत हद तक ओ लागतसँ बचबै छै। सबसँ पहिले तऽ एहिके हम साफसँ धो लेब आ जे खराब भेल छलैए तऽ एहि सबके निकालि देली आ एहिके डंठल तोड़िकऽ हम अलग कऽ लेलहुँ हँ। साथे एहिमे किछु कागती राखि लेली आ लहसुन सेहो छील कऽ हम राखि लेली। एहि सबके धो कऽ हम 4 से 5 घंटा के लेल नीक जकाँसँ रौदमे सुखा लेली। एहिके नीक जकाँ सुखेलाके बादे लेब अचार बनबऽके लेल। कनिको पानि रहै छै तऽ अचार जल्दिए खराब भऽ जाइ छै, ताहि दुआरे पानि नीक जकाँसँ सुखा लेलाके बादे हम लेली। आब एहि नेबोके हम एकटा नेबोके 8 पीसमे काटि लै छी। चाहू तऽ नेबोके रस गाड़ि कऽ भी एतऽ राखि सकै छी। जे नेबोमे बिया सब छै ओ बिया सबके हम निकालि कऽ अलग कऽ देब, अचारमे नहि राखब। अचारमे बिया पड़लासँ अचारमे कनि तीतापन आबि जाइ छै, ताहि दुआरे तऽ हम बिया सबके निकालि कऽ अलग कऽ लेलहुँ हँ। आब हम ई अचारके लेल मसाला तैयार कऽ लै छी। 2 चम्मच हम राखि लेलियै एहिमे धनिया। एहिके हम नीक जकाँसँ भूजि लेब 2 से 3 मिनटके लेल, जब तक कि एकर कलर कनि चेंज नहि हेतै ताबे तक। धनियाके भूजैत तऽ 3 मिनट जते भऽ चुकल छै, एकर हल्का कलर चेंज भऽ गेल। ताहिके बाद एहिके हम प्लेटमे निकालि लेलियै। आब एही पैनमे हम 1.5 चम्मच राखि लेलियै 5 फोरन, साथे 1 चम्मच सौंफ, आधा चम्मच हम राखि लेलियै जमाइन आ कनिक हम टिमुर सेहो राखि लेलियै। टिमुरके जगह एतऽ अहाँ मरीच भी राखि सकै छी। 2 से 3 मिनट के बाद इहो सब भुजा गेल छै, देख सकै छी एकर कलर चेंज भऽ गेलै। आब एहिके निकालि लै छी हम ओहि प्लेटमे। ताहिके बाद एही पैनमे हम राखि लेलियै एकटा तेजपात आ 3 चम्मच सरसो। एहि सबके हम हल्का गरम मात्रे करबै, एहिके भूजऽके नहि छै। एतऽ हम गैस ऑफ कऽ देने छी आ इहे गरम पैनमे हल्का हम चला लै छी किछु देर तक। मसाला सब कनि ठंडा भऽ गेलाके बाद एहिके हम मिक्सी जारमे राखि कऽ पीस लै छी। एहि मसाला सबके कनि हम मोटे पीस लिअ। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी सरसो। सरसोके बेसी मेही नहि करऽके छै, ताहि दुआरे एहिके हम सबसँ लास्टमे राखि लेली। आब एहिके हम 30 सेकेंडके लेल मात्रे पीस लिअ। देख सकै छी एतऽ मसाला मोटे छै। अचारके मसाला एहने मोट टेस्टी होइ छै, बेसी मेही नहि करऽके होइ छै। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी 2 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर। ताहिके बाद एतऽ हम गैस पर राखि देने छलियै एकटा बर्तन गरम होबऽके लेल। एहिमे राखि लेलियै सरसोके तेल। तेल नीक जकाँसँ गरम भेलाके बाद 1 चुटकी राखि लेलियै हींग। ताहिके बाद एहिमे राखि लै छी लहसुन, मिरचाइ, काटल वाला नेबो सेहो राखि लेलियै। ताहिके बाद एहि सबके चलबिते नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। एतऽ हम गैसके फ्लेम मीडियम लो रखने छी, जाहिसँ कि अचार जरै नहि। 2 चम्मच एतऽ हम राखि लेलियै नून, बड़का चम्मचसँ। अचारमे नून बेसी रहलासँ नहि बिगड़ै छै। आधा चम्मच राखि लेलियै एतऽ हम काला नमक। सबसँ लास्टमे एहिमे हम राखि लेलियै मसाला सब जे हम रखने छलहुँ हँ पीस कऽ। आब एहि सबके चलबिते हम मसाला सब नीक जकाँसँ पहिले मिक्स कऽ लै छी। ताहिके बाद झाँपि कऽ हम एतऽ 10 से 15 मिनटके लेल छोड़ि देब, गैसके फ्लेम एकदम मीडियम लो कऽ कऽ, जाहिसँ कि अचारमे पानि छूटै नीक जकाँसँ। 15 मिनट के बाद ई अचार के उघारि कऽ हम चेक कऽ लै छी। देख सकै छी एतऽ अचारमे नीक जकाँसँ पानि छूटऽ लगलैए। आब एहिके हम चलबिते 10 से 12 मिनट के लेल आरो पका लै छी, जब तक कि एहिमे लहसुन आ मिरचाइ नीक जकाँसँ पाकि नहि जेतै ताबे तक। एतऽ अचार के पकबैत 10 से 12 मिनट जते भऽ चुकल छै। आब हम एतऽ लहसुन के चेक कऽ लै छी सीझल छै कि नहि। लहसुन एतऽ नीक जकाँसँ नहि पाकल छै, देख सकै छी। आब 4 से 5 मिनट के लेल आरो पका लेब ई अचार के, जब तक कि लहसुन नीक जकाँसँ नहि सीझ जेतै ताबे तक। ओना तऽ मिरचाइ जल्दिए पाकि जाइ छै, लहसुनके सीझऽमे टाइम लगै छै। 5 मिनट जते आरो हम अचार के पका लेलियै। ताहिके बाद एतऽ हम लहसुनके फेरोसँ चेक कऽ लै छी। एतऽ देख सकै छी वीडियो में लहसुन पाकि चुकल छै, हाथ से आसानी से चिपा रहल छै। एहि सबके साथ साथ एतऽ मिरचाई और नेबो सेहो नीक जकाँ से पाकि गेल छै, देख सकै छी। अचार के हम एतबे पकायब, ताहिके बाद एतऽ हम गैस ऑफ कऽ दै छी। आब हम एहि अचार के सेरेला के बाद 2 से 3 दिन तक एहि बर्तन में राखि कऽ सुखा लेलियै। आब एहि अचार के हम राखि लै छी साफ सूखल शीशा के जार में। अचार के रखैत काल विशेष ध्यान राखब कि शीशा के जार में राखब या तऽ चीनी माटी के बर्तन जे होइ छै ओही में राखब। प्लास्टिक वाला बर्तन में अचार नहीं राखऽ के चाही, ओहिसँ ई जल्दी खराब भऽ जाइ छै। एक तरह के स्मेल सेहो आबऽ लगै छै कनिक दिन के बाद। एहिठाम हम मौध वाला जे शीशा के जार होइ छै 1 किलो वाला, तही जार में अचार के रख लिअ। आ कनि बचि गेल यऽ से हम एकटा बाटी में निकालि लेलिअ। देख सकै छी अचार देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई बनेनाइयो बहुत आसान छै आ खाहू में बहुत टेस्टी बनै छै। एहि अचार के बना कऽ अहाँ 6 महीना से साल भर के लेल स्टोर कऽ कऽ राखि सकै छी, ई खराब नहि होइ छै। बीच बीच में एहिके रौद में सुखबैत रहब। ओना तऽ ई अचार एते टेस्टी होइ छै जे 6 महीना चलबे नहि करै छै। ई अचार के रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब आ केहन लागल अहाँ सबके ई अचार से कमेंट बॉक्स में जरूर बतायब। साथे कोनो किसिम के सलाह सुझाव हेतै सेहो कहब आ कोनो दोसर चीज के वीडियो देखऽ चाहै छी सेहो हमरा कमेंट बॉक्स में बतायब। ई वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।